धान कटलियै धान बनलियै उभै छी बाते बात गे मम्मी। अरे बौआ चल। अरे धान कटलियै धान बनलियै उभै छी बाते बात आ छुने गे मम्मी छती माई के कहिया बनेबै घाट छुने गे मम्मी गे गे मे। हाँ अभी टाइम छै। टाइम कहाँ छै? आय, अब चाइले दिन बचलै हन जे छठी माई के पूजा के, तब कहिया घाट बनेबै गे? आय बनतै घाट, तू चिंता नहीं कर, तोरा नहीं जाय के छौ। सब दिन सुति उठै छै भोरे निकल जाइ छै से बुझै छी तू रे? आय हाँ त हम नहीं जेबै त के बना देतौ अपन घाट? रे बेटा तू नहीं जो, तोरा पानी में हेलन नहीं आबै छौ, तोरा पता नहीं छौ? आय 20 बेर कहै छी नहीं जो रे नहीं जो, हमर बात नहीं बुझै छी। पंडित जी कहने छथुन तोरा मतलब कुंडली में दोष छौ, पानी तोरा लेल घातक छौ, त तोरा बेर बेर मना करै छौ, हमर बात किया नहीं बुझै छी? ए पंडित जी जब नहीं ता कहै कन जते पतला देखेबी ओते भलमा जेतौ, बुझली कि नहीं? ताहि दुआरे हम जेबै घाट बनबै लए, आब नहि उबो बोझा धान के नहीं जाला पड़ते, बुझली कि नहीं? आय अब नहीं तो पानी में जब भिजबे नहीं तो तोरा सर्दी भ जेतौ, बुखार लागि जेतौ, त कतौ से दवाई करेबे हम? आय ओ छल्दी बोखार लोगे के लेते त क्या दिन पहले नहीं लग जा लेते, हमरा नहीं लोगे है कन छल्दी बोखार। तोरा नहीं जाय पड़त त नहीं जाय पड़त, तोरा पानी में हेलन नहीं अब कह रहै छी। हां आगे 10 लोग खाना वएह बनैते ओते हम कतौ छिटा राखि लेब घाट पर में। नहीं सब गोला को होइत लो कन अपन अपन घाट बना ले, बुझली ही? तोरा कतौ न जाय के छौ, हम धान लग जाय छी धान झाड़बै, ओइ में तू हमरा मदद करिहे। जो हम घाट बनबै ला जेबौ त जेबौ। नहीं जाय पड़तै, हमरा खेती जोतावे के है, गहूम बाग करे के है, से सब के तोरा कनको चिंता नहीं हो। की नहीं त छठ पूजा में में मदद कर दिए। छठ खाली पूजा में घाट बनबे, घाट बनबे केने है। आ छठ पूजा में छिट्टा कत लखबी? आय आय की कोई घैला कत लखबी? कोठिया कुलबाल कत लखबी? हम कत राख लेबे, तू ओला चिंता कनको नहीं कर, बुझले? आ चुपचाप चल हमर मदद कर, धान झाड़बे ताई में। ओ बती ने हम त नहीं, हम त जेबो हम घाट बनबै ले। हां हां घाट बनबै जाय छै कहा ना चल। की हो मनसुखा भैया? हाँ बउआ। दुनू प्राणी चल रहल छै घाट छीले ले, प्रोग्राम प्रोग्राम के व्यवस्था करबा है कि नहीं? अरे बउआ दुनू प्राणी हम छड़िया दै छियै, अस्ता पस्ता बेटा भेल हन, तबियत खराब रहै है त राणा माय से मंगलियै, हे राणा माय हमर बेटा के तबियत ठीक भऽ जेतै त दुनू प्राणी ठरिया देबऽ, ताहि दुआरे जाइ छियै घाट छीले ला। हाँ, बउआ। ठीक है, ठीक है। अरे बउआ हमर घर वाला ठीके कहै है। अरे उ सब छोड़ू ना, हाँ? कहलिया प्रोग्राम प्रोग्राम होते कि नहीं की बात? अरे कोसा अध्यक्ष से पूछी ना। हाँ, है कोसा अध्यक्ष? हाँ। क्या प्रोग्राम प्रोग्राम होगा कि नहीं? धौआ है पहले तो ओ। प्रोग्राम करिएगा। तो आप मांगते नहीं है? अलहुआ मांगते हैं, सब मिल के ना मांगिएगा। अरे तो चलिए ना, मांगते हैं गांव घर में सबसे मिल के। मनी कहाँ है रुपया? अरे मिलेगा ना, आप मांगिएगा। अरे पिछला बार मंगा ये सब भाग गया, हमको भागने पड़ा रुपया। कोसा अध्यक्ष, हाँ। छोड़ू प्रोग्राम वाली के, एक बार अपनी सालिए के नचा दियो। दे रे फाड़ दे, जा ओ भाई। जा, जा, जा। साली का मन नचवा देते हैं। अरे वहाँ के साली हम छी कि नहीं, यहाँ के नचा हाँ। देते हो जेते हैं। क्या बुझे आपको? गैर फाड़ के बेइज्जती कर देते। मजाक कर चल, क्या मजाक कर मजाक चल। कर अच्छा ये सब छोड़ो। के साथ में वो महिला है, हाँ। कथी महिला है, हमको साल बेइज्जती है खिलौना। अरे अच्छा अच्छा, हम बुरा मान गए, बुरा मान गए। खिलौना नहीं खेलैया, बड़ा गंदा गंदा चलो, बात चलो, बोले। चलो। तो बोलेगा नहीं, देखते नहीं क्या बोल रहा है से। आ छोड़ो, अरे तो, अरे साल मजाक वाला गया तें दुआरे कह देलक हम, अहाँ गुस्सा हाँ, करै हाँ, छी। गुस्सा वाला बात नहीं हुआ, मजाक हुआ लगता है। अच्छा हम अपने साइड के बुला लेबे की? हाँ हाँ सही बात। जा, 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 जा। नहीं, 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 हम अपना साइड के हमरा नहीं बहिन के, अपन बहिन के नचवा देना। ये सब बात छोड़ो। बोलिया हमला नहीं जा देलकै घाट बनबै ला, अपने हमला ते जान धान जलबे लगले। हाँ, हाँ, धान नहीं जलबे त कथी सुखले में पेट भरे है, आँय? सुखले में, कथी कथी उंगली हमला के मुंह में कथी? जाए, हाँ? बिना मेहनत के ले, हाँ? आगे, ये मैं आगे, जाला लेके लेके, बल बल बल। तू चुप रह, सबटा नाटक ही तोहर बुझै छियौ, सबटा नाटक हो के तोहर घाट बनबऽ जाय के, बुझले ना? चुपचाप जा, झाड़, धान झाड़। ते कद्दू नहीं जाय देते। नहीं जाय देबो कतौ नहीं। झालो पीले नहीं जेबै। नहीं। मुतियो नहीं जेबै कोने। कतौ नहीं कहलियौ ना। बुझी। चुपचाप धान झाड़त हम, हमरा हजार गो टेंशन रहै है। आय सबके धान हमरा कटेले, बुते खोटेले, जलेबो नहीं गहूम बाग कोने। भेलै। आ हमरा अखन तक खेत जोतेबो नहीं कयल हँ। कहिया खेती जोतेतै, कहिया गहूम बाग होतै से हमरा चिंता भेल हँ। एकरा तऽ कुछो फुरेबे नहीं करे, खाय है पानि जकाँ दिन जाइ है। कथी पानि जकाँ दिन जाइ? जाबे करे ना पानि जकाँ दिन, आँय? कोन काम करै छियौ? कोन काम तू करै छी? कोन पहाड़ तोड़ दै छी? अब बजा जे उठि के आनि देलियौ खेती छै। एक पांजा लाबै छै कि नहि लाबै छै? अब बोझा उठि के आनि दै छै कहना तू नहि? ले, हम जाल देलियौ, आब हम नहि जालबो। चुपचाप घर जब तक खत्म नहीं हो तब तक। जो बात करे है कि नहीं नहीं झाड़बो काम कर काम के डरे हरदम भागल भागल फिरे। ए चुनालाल, ए चल धाने धार रे कते हो करबा छीले खातिर की भेलै? आँय? हां हां ए देखी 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 मैं देखी कथी? देखी चप गल आएले हन गन गन घाट बनबे ला जाए देखिए ठीक है बहन की बात कत चले सब कोई झाड़त रहबै घाट आर नहीं छिलेतै ओ ओ ओ हमू जेबै हमू जेबै चल चाचा। नहीं चाचा जल्दी से बहिन एगो हमरा पथिया हो छै कतौ बस का पूजा कर लेबै धोको चलू ना अहू चलू ना साथे बड नीक लगतै नहीं, हमरा धान तान झाड़े के हब नहीं जेबै ना तऽ नहीं रखे दे पथिया से कहि देलहुँ हम चुनी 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 देखी की कहै तू का तो चुप रह तोरा बहाना मिल जाए हो के चुप रह तू देखी बात करै छी चाचा चाची जाए कि नहीं देखी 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 दुनू गोटा मिल के जाए कि नहीं हन का दुनू का के त कोनो काम धंधा नहीं है त नहीं जेता है आगे हमू जेबै गे चुपचाप रह तू धान झाड़ आ देखी नहीं देखू बौआ हे झूला हमरा जाब हमरा घर में बहुत काम झूना लाल भैया छे जाए ओ, नहीं करतबै तऽ सुति लिअ। हम बाबा लगबो बाबा हाँ बाबा लोग ये बलका हाँ गे मैं आगे की कह गे सही त कहो बाबा लगतो बाबा लग गए हां ये कन बेटा है गे हमले से छोटे कन बेटा है वैसा की तो ये तो बेटा है मलदा बाबा हमला बाबा लगता है तोहर बाबू के काका लगथिन ओ हां बुझी तोहर बाबू के हम कक्का लगबो हमला बाबू के काका हाँ। तो मतलब हमर बाबा भोगलक हो हां बाबा नहीं तो बुझा को हो तब तो बढ़िया है कन हमले एते बाबा लगते ना राम राम ए ए ए ए ए ए बाबा कहलिया से छै घाट पर एबै प्रोग्राम नहि करबा धौआ छौ पहिले से प्रोग्राम करबी धौआ हाँ हाँ मतलब पाय हो तब की बुझा आन बेल तऽ तुए ने चंदा उछलै चलाक आ तू तऽ पातो खेले चलाक नटुआल के छाती तो ओहन नचुआ नहीं छै लोंडा दादा हो दादा हो एक बार तू नाच के कन देखा दाक ना जेना नाच प्रोग्राम छमे तू नाचे चलाक नाचा, नाचा, नाचा। नाचा नाचा नाचियो हाय ले होटलाली हाय ले काजला हाय ले होटलाली हाय ले काजला जान मारो कोलो तू काजला ए गोरी कहियो तू कलबई बुमार झगला ए गोरी हाय ले होटलाली हाय ले काजला जान मारे तोरो टोपी घगरा ए गोरी हे कहियो तू कलबई बुमार झगला ए गोरी ए बाबा ए, नाचते रहबे मजा आबि गेलै रे बौआ रे नाचते रहबे लेट होए चल ना छठ घाट पर रे सही हाँ हाँ कहलू, चला सही चला कहलू। चला घाट बनबै छै घाट बनबै छै कहाँ तू तू कहीं नहीं जेबी देखो बौआ हे बहिन ये जाय दियौ हमर बात पहिले बुझो ये हमर बात बहिन ये मैं- सुनू जाय दियौ एक साल में पावन आवे है घाट बनैथिन जाय दियौ जाय दियौ अहाँ सब बात भौजी। नहीं बुझै छी देखियो बौआ हे पंडित जी कहने छथिन पानी है एकरा लेल हानिकारक छै तो समझा दियौ ना छै बौआ नहीं के जेतै पानी में पानी में ग्रह छै नहीं जेतै ये पंडित जी भौजी कहने घाट में छिलबै तऽ कते रखबै छिटा पथिया से कहू हाँ, हम ई सब मेहनत करबै हमर बेटा के कुंडली में ग्रह छै पानी में नहीं जेतै अच्छा ठीक है नहीं ये, जाय देबै ये, ना तो हम सब पथिया नहीं रख देब एकरा हेललो नहीं आवे पानी में अब बदमाशी त करबे करी से त पते है ना हेलल नहि आबै तऽ की भऽ गेलै हैया हेलल आबै छै। दादा के आबै ने हेलल हैया चचा के आबै ना हाँ। ओकरो आबै मंगलुओ के मगर बौआ हे कहलखिन? तोहर बदमाशी हम जाने छियो तोहर गारंटी हम सब नहीं लेबो की हाँ, रिक्स की? नहीं लेबो हम सब बौआ। रिक्स नहीं लेबो कियाकि तू वहाँ जाइ छी तऽ नहीं, नहीं, पानिये नहीं, में कूदे नहि लगै बदमाशी छी। करबै आब नहीं ना करबी भौजी देखू जाय दियौ, जब एते जिद बदमाशी करबै के नहीं लेके जाब हम सब अच्छा नहि करबै बदमाशी जा देना जा देना पक्का जाय दियौ, जाय दियौ। देखियो अहाँ सब कहै छी त हम जाय दै छी छोरा के लेकिन हां अहाँ सबके भरोसा बे ए जाय दै छी ना हम नहि भरोसा ए, करबै, नाम भरोसा नाम नाम करबै। छोड़ा, रे। घाट बनबै जेबै नाम नाम ए दादा चला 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 घाट बनबै हाँ, हाँ। ध्यान से पानी में तू नहीं हेलबी ऊपरे ऊपरे घास तक छील देबी हां नहीं तऽ कान उखाड़ लेबो किया मारै छियै पावन तिहार के दिन बाद धिया पुता चला नहीं चला मारै चला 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 बाप देखो दुनिया में दर दुनिया में एकटा बेटा है ए चलू रे हमरो तो दर दुनिया में एकेटा बेटा है ए चल ना चलू ए चला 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 ठीक है बहिन, जाइ छी चल बाय इधर बाय। इधर इधर चला इधर से सामने पड़ता चल इधर चल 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 देखो तो जीत के छोरा चल गेबे केले ना चल गेबे केले घाट बनबै ला आँय? जाय देलियै दुआरे किया कि सही कहलकै जब घाट जे हमर बेटा नहि बनेतै ओनेतै तऽ फेर छिट्टा कतऽ रखबै दोसर अपन घाट पर राखऽ नहि देत हमरा कहतै घाट बनबऽ टाइममे रहबे नहि करे छिट्टा रखै कालमे आगे आगे हर हर महादेव। ए मंगलवा रे ए मंगलवा रे ए ए ए ए मंगल चचा गेलै ए ए ए ए ए बगल में नहाय लागल चाचा। अरे काले कते पानी है पोखर में है? रे अब की बार पोखर में बहुते पानी है। ए बहुते कहाँ है? तोरा तो थौने भइल हो या। रे इहे ठौने भर आगा जबी तो डूब जबी। अरे बहुते पानी है पोखर में रे। मार मते ने तबरा के सवाल के जवाब अहाँ किया जेबै पोखर में डुबकी लगा देला? चल मते भैया बड़ी भैया ये खोल छप चढ़ा चल देते हम तो। मार मते अभी हम नीचे हम छाप कर देते ए बउआ मंगरुआ। हां बढ़िया से बुआ साफ कर ली है। हमू जेबै हमू जेबै हमू जेबै। ना तेरा मना के गहना के नहीं जाला पानी में। हम धिया तू बात पुता कर है। समझी रे। आँय? कई दुआरे असमझात हिनकर बच्चा माता कहीं के। बोलै छै, छाप नहि कर लेके देती जाए। है दिल का। तऽ कहीं बदमाश साफ करवा बच्चा दे गेला। डुबियोल डुबियोल उतरे में। यौ, अहाँ तऽ बैसू ने। लब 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 तखन से कैले। परेशान के ना कर। आ कुछो भऽ जायत तऽ हमरे सबके ने आब जस जरूरत अहाँके माय। ए नहीं कुछ करत कोई। नहि कुछ करत करै छी। हमर माय तो ओने तऽ अहाँके कहलक। ए रे ओनाहिते अहाँके माय कहलक। साफ कर ई पूरा साफ कर यहाँ पर जते मट्टी साफ कर सब। ठीक है सब कर। यौ हाँ। एगो छठ माय के गीत गइयो। हाँ छठ माय के गीत गइयो। अरे चिली चिली घटिया बने बई छठी माई के करबई पूजा। के पोखर में हेले ला बड मोन लागैया हमरा, लेकिन कोई एलिए नहीं दैया। नीक लागत रहे पोखर में नहाइत रहे छै त एना बोलै छी अगला कोई ले चल चाचा चल चल दुनू गोटा जे पोखर में हेले छी। ए भाई मारबो न थोती हम कोई दादा लगबो। जा जा दादा लगबा चाचा त हमरा बाबू के लगबा हक। हाँ। बात बिछल गेलै। कहलियै की दादा चल ने दुनू गोटा पोखर में हेले छी बलिया जकाँ। हम नहीं जायब हेलै ले। नहीं जेबा? न। त हम जइया। न जाइ के छौ दुनू सब तब। रे छौ रे बहसबाजी करबा के निपे तू। हां निपै छै निपै छै। जल्दी रे निप रे पानि ले रे जल्दी निप जल्दी निप। किया अहाँ माथा के दर्द उठा के लिए लियै यो? आँय? ओह बच्चा जात है चले त की भ गेलै? हैं? अनकर काम बाल कर। बच्चा है किछु भ जेतै त अहीं के आब जाय। अरे हम सब छियै न की होतै किछु नहि होतै चल। ओ कोषाध्यक्ष। हां। कहलिया प्रोग्राम वाला के फोन करा ना ये ढुमका पे नचबा दे के चौकी लगा के। बाप क्या हुआ भाई के नचबाबे ढौआ छबे नचबा नाग चेष्टा नचबाबी जा। रे बाबा मंगरुआ हाँ। अरे कथिला मुंह लगबै छै नहीं प्रोग्राम वाला के फोन करते न ते एकरे घरा पेढ़ा के आ इनके नचबा देबै बढ़िया तरीका। हां हां ठीक है। तू अपने साइड के नचबा ले ना इनके ऑर्केस्ट्रा देते नचबा ले रे। हे, ते नहीं फोन करबा त की होतै हो? तरीका नहीं छै। बोले ने नाचे पड़तौ। कथिया में नहीं तरीका आइए। हमर बहिन किया नाचतै? किया ने नाचो? हम नाचियै नहीं लगतै अगर सही। अहाँ अपन कनिया के नचबा लो। हम किया नचबा ली? मजा आबि जेतै मजा आबि जेतै। होय होय बाप रे कोन नहि हेबै आब तऽ कोन नहि हेबै। होय होय होय। ठकुआ के भुसबा जल रहलै केला गेलै मुरुछाय केला गेलै मुरुछाय। रे बउआ चुनालाल रे बउआ बढ़िया से निपिया घाट रे चुनाला रे छोरा बजे किया नहीं है कल कतऽ गेलै? कहाँ छौ चुनालाल? आय नहीं छौ चुनालाल। चुनालाल नहीं छै? नहीं चुनालाल। कहाँ गेलै यौ? अब कतऽ गेलै से हम जाने। अहाँ के पाछू में न छलक हँ? तो हम देखे जाइ छी कतऽ गेलै से। अरे तोरा आर के मना करे छलिया कि छोरा के संग में नहीं करा उत्पाती है। आय पड़ गेला ना फेरा में खोजत रहा जंगल झाड़ में। अरे कहाँ डूबले नहीं डूबले के देखे गेलै? आय मम्मी के की जवाब देबै हम? आय हमरा तऽ खुद समझ नहीं आवे यार माथा खराब करे छै। अरे पानियो दिशा गेलै हन। अरे हम की जान गेलै पानी दिशा गेलै कि नहीं गेलै? ए अहाँ से बता छी अहाँ से तखन से देखे नहीं छलियै। ए रे कत्ता गेलै रे छौड़ा रे? रे चुनालाल छै रे। देखा ना पानी उनी में कहीं होता है। रे रे रुक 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 की भेला? रे छोरा रे ई चुनालाल के प्यार है कर। अरे थोड़ा नीचा नीचा टपले छल की? तू सब त यहाँ छला तोरा बाप रे होता ना। रे छौड़ा खच्चर हो रे बदमाश रे कहीं पानी में तो नहीं डूब गेलै रे। रे बाबू की ताके त खोज ना रे जल्दी से खोज ना। जल्दी चला ना जल्दी चला जल्दी से चल ना रे। कहां डूब गेलै बउआ? चुनालाल जा रे। चुनालाल रे चुनालाल। गे गे दाय गे दाय अनकर धिया पुता के लेके आयल चलिए उनकर मम्मी के हम की जवाब देबै गे माय गे माय गे कतऽ चलि कहाँ चलि गेलै हे भगवान ओकरा माय के की जवाब देबै हम हमरे जिम्मेवार भेजलक छै ओकर माय अरे बौआ रे मिललै रे नहीं मिलले रे खोज रे चुमकी लगा के देखी ना रे वो कहाँ रे रे कहाँ चल गेलै छौड़ा रे गे दाय गे दाय कहाँ गेलै चुनालाल यौ चुनालाल मिलल यौ कहाँ मिले ये कहाँ मिले चुनालाल भगवान का पता नहीं लगले भरि खोज लिए मम्मी के की जवाब देबै यौ दिनकर दीनानाथ के विपद हो गेलियै भगवान ओकरा माय के की जवाब देबै रे माता ने काम करे हो रे जीवन भऽ गेलै रे की जवाब देबै भगवान चली ना उनकर धिया पुता के नहीं लाओ अब तब अहाँ जान के उनका धिया पुता के ले लिया आब हम जस हम जाने चलिए कि अन्ना हादसा भऽ जेता भगवान कहली रे कि बौआ सुनू ना एगो आदमी के भेज दियो कि समाज दे देते उनकर मम्मी के जाके कि उनकर बउआ नहीं मिले भगवान ठीक छै भौजी हम बजे नहि आबै छी हे भौजी हे भौजी सब कोई हाट बाजार कऽ कऽ सबटा सामान छठि के आनि आनि लेलकै आ हमरा तऽ खेतिया बाड़ी से धाने झाड़े से फुर्सत नहि होया आइ पेठिया लागल है के कहलियै जैती दुनू माय बेटा सबटा सामान सब खरीद के आनि लेती छठि के आँय कते दिन बचले छै आब खरना होतै फेर ओहिके बाद सुस्ता आरो आँय एकोटा सामान हमरा नहि खरीद देल है छठि पाबनि के कहत ओना के कहलियै कि बौआ रे नहि जो कतौ दुनू माय बेटा होतऽ जा पेठिया पर मे सबटा सामान खरीद के ले आयब पता नहि आइ भोरे से किया ने किया हमर आँखि फड़कि रहल यऽ कि किछु अनहोनी तऽ नहि होतै हे भगवान हे राना माय हे दिनकर दीनानाथ एहन कोनो अनहोनी नहि होइ जैसे कि हमरा घरमे मातम छम जाए सब कोई हंसी खुशी छठ पावन करते सब छठ पावन के ओरियान करे एहन कोनो बात नहीं हुए जैसे कि हमरा घर में दुख के पहाड़ टूट पड़े पता नहीं क्या मन हमर घबरा रहल यऽ कुछ नहीं होते राना माई के पावन हम करे छी ना छठ में क्या पूजा करे छी हम कुछो नहीं होते कुछ नहीं सब सुबह सुबह होते सुबह सुबह होते सब ये भौजी जी ये ये भौजी मंगल बबुआ के चुनालाल बउआ नहीं मिले ये भौजी मंगल बबुआ हमर चुनालाल बेटा नहीं मिले है नहीं ई की नहीं बात बोले छी अहाँ ये कथी कह रहल छियै अहाँ के समझ में आवे क्या की कह रहल छियै ये बुढ़ी की कहै छियै हमर बेटा अहाँ सबके साथे गेल छल ना तो फिर मिले किया नहीं है ये भौजी कतऽ छोड़ नहीं देलियै? मालूम नहीं मिल रहा है बड़ी देर से खोज लिए पूरा पोखर पानी में घुस घुस के हे तैयो भगवान नहीं मिला ई की बात बज रहल छै हमर बेटा नहीं मिले है हे भगवान भौजी चलू ना ई की जल्दी भेलै की कहि रहल छियै बौआ की कहि रहल छियै गे हे भगवान ई बरला पावन में की सुनऽ के हमरा मिले हमर बेटा नहीं मिले है बौआ केहन बात बजै छी छठ पावन हम वही बेटा ला करै छी वएह बेटा के हम अर्घ दै छी छठ मैया के वएह बेटा ला हम हाथ उठाबै छी आ से हमर बेटा दिया की कहै छी कि हमर बेटा नहीं मिले की कहू भौजी हम सब तऽ गाछ बनबे में लागल छलियै लेकिन एक दू बार अहाँके बेटा पानी में गेल तऽ हमसब मना करली लेकिन नहीं जानता कुन के बाद हम सब नजर नहीं दिलिए ओकरा पे नहीं आ किधर न किधर डूब गेलै नहीं हमर बेटा हमर बेटा नहीं डूब सके छठी मैया हमरा साथे एते बड़का अन्याय नहीं करती नहीं करती चलू ना चलू ना जल्दी मना करे चली कहे चली अहाँ सबके कि हमर बेटा के नहीं लगा जाओ नहीं लगा जाओ लेकिन अहाँ सब बात नहीं मान ली घाट बनाओ नहीं तो घाट पे छींटा नहीं रखा जाए कहे चली कि हमरा बेटा के कुंडली में पानी में नहीं बुझते दोस्त है लेकिन नहीं मान ले अहाँ नहीं मान ले लगे गेले हमर बेटा के ई सब बात बाद में हमर करब बेटा के साथ तो कुछ नहीं होते चलू अहाँ। हमर बेटे के साथ चलू कुछ नहीं जल्दी। होते हम तक भी अपन बेटा कहाँ सबके नहीं मिलल हम तक भी बेटा चुनाला रे चुनलाल रे रे की भऽ गेलौ तोरा दिन कर दिन अनाथ एहन कोन भूल भेल हमरा साथे जकर सजा दऽ रहल छ कते नीक हंसी खुशी सब छठि पाबनि के ओरियान करे हमहूँ करे छली हमर बेटा कहै छल मम्मी घाट पर जेबै घाट बनबे जाय दे हमरा घाट बनबे जाय दे हे ले की भऽ गेल हमर बेटा के साथे ये हमर बेटा कहाँ है कहाँ है हमर बेटा हमर बेटा कहाँ है ये माफ कर दिए हमर बेटा कहाँ है हमर बेटा बउआ हमर बेटा कहाँ है बहिनी हमर बेटा कहाँ के छोटा नहीं मिले रे बेटा चुना लाल रे चुना लाल रे भौजी ये चुना लाल डूब गेलै ये नहीं मिले के बेटा ये ए बाटे उतर लगे चल बउआ ए बाटे ये देखे छियै प्यार के निशान यहाँ बाटे हमरा सबके पता नहि लागलै कहाँ चलि गेलै। पड़ि गेल। धीरे धरू धीरे धरू हमर बेटा नहीं डूबे कहाँ गेल हमर बेटा कहाँ जाइ छी अहाँ? भौजी, भौजी, ये भौजी ये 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 भौजी भौजी के बचा के नहीं ये ऊपर हो गए मर जा दिया बुआ ये भौजी केहन जा बात दिया जब हमर बेटा ने तब दुनिया में रख की कर मर जा दिया चलू ये ऊपर चलू ये हम क्या ये राणा माँ से मांगियो ये राणा माँ से कर ये बुआ ये ये राणा माँ के कृपा होते तो बउआ जरूर चल जाती है ये हमर बेटा कतऽ गेल ये भौजी चलू देखो हमरा छोड़ दिया छोड़ दिया भौजी बउआ लोटा में रहे अब केकरा नाम छठ पावन करबे जब हमर बेटा ही दुनिया में नहीं रहा भौजी केकरा ले करबे भौजी सब ठीक भऽ जेतै सब ठीक भऽ जेतै राणा माँ से अर्जी लगाबू सब ठीक भऽ जेतै राणा माँ से अर्जी लगाबू आ राणा माँ के दिनकर अर्जी लगा दीनानाथ। अहाँ के पुकार जरूर सुनत भौजी हाँ अर्जी लगा दिनकर दीनानाथ हे राणा माँ हमर चुना लाल के वापस कऽ दियौ हे चट्टी मैया हिनकर बेटा के वापस कऽ दियौ बाप रे ये चौरा पट्टी वाली दिल दारू ये रौना माँ पर भरोसा रख ये बहन ये केकरा नाम छठ पावन करबे ये ये केकरा मुंह देख कर रहबे ये हमर बेटा ही दुनिया से चल गेल ये ये केकर मुंह देख कम जीवे ये ये बउआ ये मर दिया चिंता नहीं करू ये केकर मुंह देख कम जीवे ये बहन ये ये हमर दुनिया अन्हार भऽ गेल ये ये हमर बेटा ने बहन ये भौजी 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 अहाँ पबनौतन छी छठी मैया के पाबनि करै छी छठी मैया के अर्जी लगाओ अर्जी लगाओ अहाँ छठी मैया के अर्जी लगाओ अहाँ के अर्जी जरूर सुनथिन हे दिनकर दीनानाथ ई पबनौतन के पुकार सुनियो इनकर बेटा के बताओ दिनकर दीनानाथ छठी मैया पुकार सुनियो ये दिनकर दीनानाथ सुनियो ना राजी हमारे छठी मैया सुनियो ना राजी हमार विपद के टूटल पहाड़ ये छठी मैया विपद के टूटल पहाड़ सुन भेल गोदिया हमारे छठी मैया सुन भेल गोदिया हमार भेल हमार। दिनकर दीनानाथ। तू कहाँ चल गेल छले? तू कहाँ चल गेल छले अपन माय के छोड़ के बाबू रे? कहाँ चल गेल छले? कहाँ चल गेल छले? जय प्रभु, जय दिनकर दीनानाथ। हम तो सोचलो कि हमर दुनिया हार भऽ गेल, हमर बेटा हमेशा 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 के खातिर दुख भऽ गेल रे बेटा। देखी ना, हम गाछ बनबैत बनबैत बगल में लिए नहाय ला बुझ गेली, जे कि हम पिछला में कनी हल्का आगे गेलिए तो जेना लगल कि हम पैर खींचने गए और सोचे चल चल आगे डूब गेल। बउआ तेरा मना केन चलिया ना कि नहीं जा, डांटे चलिया ना, तू किया ना मतलब कहला। चाचा चाचा मना के डांटली, लेकिन अहाँ हमर बात नहीं मानली। लेकिन बेटा तू अपने आप ही ना ऊपर केना आबि गेली? मैं अपने आप हमला जना लागल कोई बोला में लोग आ चूजे चल चला के ऊपर को दिलक। बुझलिए? हाँ। भौजी देखलिए, देखलिए हम अहाँ के कहने छली ना कि दिन के दीनानाथ पे अहाँ ध्यान लगाओ, राणा माँ के अर्जी लगाओ, जरूर अहाँ के पुकार सुनथिन। देखियो देखियो सब हम बुझ गेलिए, सब उन्हीं के चमत्कार है, उन्हीं के चमत्कार। सही कहलिए बउआ, ये सब छठी मैया के चमत्कार है। आज तक तो बस हम छठी मैया के शक्ति के बारे में सुनने चलिए, लेकिन साक्षात आइ हुनकर चमत्कार हम देखो लेलिए कि बाकी हुनका में शक्ति छै। भौजी छठी मैया के बहुत शक्ति छथिन, बहुत शक्ति छै हुनका, बहुत। अरे जे अहाँ दिल से मांगबै सब पूरा हैत। नमस्कार प्रणाम दर्शक बंधु, हम दीपक दीवाना। केहन लागल अपने के वीडियो जरूर कमेंट के माध्यम से बताएब। दर्शक बंधु बहुत मेहनत कऽ के वीडियो बनेलु हन और कलाकार सबके स्थिति तऽ देखे रहल छी कि पीछे थर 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 चुनालाल झुनालाल फोपी सब गोटे काँपि रहल छथिन। देख लियो पीछे हिनकर सबके दशा। सुबह से मतलब एक भोर से ई सब पानि में छथिन और छठी मैया के वीडियो शूट करले और हमहूँ कान में मुरेठा बान्हि लेलहुँ हन कि हवा टच नहीं करे। देख रहल छियै सब गोटे बहुत मेहनत से वीडियो बनेलखिन हन, ताहि दुआरे अहाँ सबके फर्ज बनैया कि वीडियो के खूब लाइक करी, खूब शेयर करी कि हर जगह जाए और सब लोग देखे और ई चैनल के ए एम फिल्म प्रोडक्शन के सब्सक्राइब करी ताकि एहना बढ़िया बढ़िया निक निक वीडियो अहाँ सबके बीच में आबैत रहत। दर्शक बंधु छठी मैया के महिमा जतेक अहाँ सबके हुनकर कथा बतायब, जतेक वृत्तांत बतायब ओतेक कम यऽ, कियाकि छठी मैया के चमत्कार तते छै जिन जते जेकर वर्णन नहीं कयल जा सकैया। तो दर्शक बंधु छठ मैया के और भी बढ़िया बढ़िया वीडियो अपलोड हेतै चैनल पर, अपने सब चैनल से बनल रहब। प्रेम से बाजू छठी मैया की, प्रेम से बाजू छठी मैया की, प्रेम से बाजू दिनकर दीनानाथ की। हर हर महादेव हर।